मोन होइए किछु दिन ला नैहरा चलि जैती तऽ मोन हमर लागि जैती। खाना बनि गेल? चलि एली? हँ, लाउ ने, भूख लागल है। भानस तऽ केलियै, कहलियै कि एकटा गप कहऽके छलै अहाँके। की कहू ने। कहलियै बहुते दिन भऽ गेलै, 2 साल भऽ गेलै हमरा नैहरा गेला, हमरा 10 दिन ला जाय दिअ ने, आ नहि तऽ चलू संगे। एक सेकंड ला, एक मिनट ला नहि जाय देब, आ 10 दिन ला आँय? आ चलि जेबै तऽ की भऽ अहाँके दिमाग में ई सब खाय ला तऽ कतऽ से चलि आबे? एगो औरत कतऽ से ई सोच सब चलि आबे? एगो औरत के नैहरे की ससुरे की? जरूरी नहीं है। कोई नैहरा से डोली उठे या ससुरा से अर्थी। अब यहाँ से अहाँके अर्थीये उठत। देखियौ, एना किया बजै छी? लोक तऽ 2 दिन पर जाइ छै, चलि अबै छै। तऽ जाय वाला जाय है, जे बेठुल्ला होते, बेठुल्ली होते, से जाय है। जाय वाला हमरा घर में, हमरा ई में नहीं चले है, परिवार में, खानदान में ई सब बात कि 2 दिन पर, 4 दिन पर, आ महीना पर, आ 6 महीना पर जे अहाँके नहीं घरमे जेतै। तऽ एतबा खाली चलैया कि जे अबै छै बियाह कऽ के से ओतहि हाँ रहि से जाइ एते छै, रहते, कोई नैहरा नहीं जेतै ससुरा बाहर। नहि जाइ छै। जब खाना निकालू। खाना निकालै छी। बौआ। आशा खराब छै। जखन हम अंगना आबै छियै, सबके देखै छियै, बेटी पुतोह बेटा सब, सब कते खुशी खुशी सब रहै छै, आ तोरा दुनू प्राणी के कथी भेल छौ? खुशी रहा देतौ तब ना। की भेल? उर्कुशी हफ्ते लगाबै घड़ी दिन आ जखनी आबै छै तखनी नहिरा जाब, हमरा नहिरा जाय दिया, नहिरा जाय। कथी है नहिरा में रखल? बाबा वाला थैली रखल है? दाइ गे दाइ, नहीं राजे कोनो नहीं सात दिन राखत। ला जाइ छी जे हाँ 2 दिन 4 दिन ला जाइ एक छी। दिन ला नहीं तोरा आ जाय नहि देबौ। होइए तऽ हमरा संगे लऽ के चलू। नहि आ जरूरी है संगे जाइके। लिअ। तऽ हमहूँ किछु नहि करब। चुपचाप नमक रोटी खुआ, घर में बैठल रह। कनिया, ई कोन अहाँ टंटा केलियै हन घर में? ये ई कोन नाटक केलियै जे हरदम अहाँ उठबै आ कहबै नहिरा जाइ छै? रे छोड़बा, तू मोन चढ़ेने छै तू शुरू सँ। चसकेल छी खाली, तू हम चसकेल छी। चसकेने छियै? चमस्सी देने छी। शुरू से जे चबसी तू 10 देने टा छी। मौगी छोरी सब तऽ बैठे दै छियै, सब कान फूकै है, कान भरै है, केना सब सिखबे पढ़बे चढ़बे। चुप रह कनिया। कनिया कनिया करत रहै, नहिरा जायके जिद करे है। नहिरा हम तोरा जेना आदत छौ, तेत मारे मारबो कि हम डेन हाथ तोड़ि देबो, बैठा देबो सीधा। नहिरा जेबा तू? नहिरा देखै छौ तऽ केना चलि जाइ छ नहिरा जे। तारीखबा के आइ नहि देलकै पैसा। आ सुनू, सुनू। फेर हँ, कहू की। फेर टोकै छै, टोकब नहि? हँ, एतेक देखियौ, लाज हम बुझै लगैए छियै अहाँ जे रोज टोकै रोज छै तऽ टोकै दऽ छियै तऽ दिअ। वएह बात से कहू भेलै ने, पहिले। पैसे हँ? मांगै छियै। तऽ केना नहि मांगबै? पैसा लेने छियै तऽ नहि मांगब? ए, हँ? तऽ हम कहियो कहली कि नहि देब? कहली हन? तऽ कहिया देब? ऐसा नहि तऽ कहब जे नहि देब, तहन हम भगवान पर चढ़ा देब। एगो बुझलियै? ए भगवान हँ? पर चढ़बै जाइ छी। भगवान ओहन पर किया चढ़बै अथी जाइ करै छी। छियै? तऽ की करियै हमरा से ओते कहू ने। क्षमता है कि लेने छियै तऽ देबो करबै, बुझलियै कि नहि? अच्छा। हँ। क्षमता या लेने छी तऽ एते क्षमता वाला लोक छी हँ। तऽ लऽ कऽ दऽ दिअ, लऽ पैसा दिअ। जेना अभी हम हँ? जर में लऽ के चलै छियै पैसा। आब भी सुनू, जर में नहि चलै हँ। छै। कते दिन पाके भऽ गेलै से पहिले कहू। कते? 3 महीना हँ? भेल हन। 3 महीना अहाँ कहने 3 हँ। साल भऽ गेल भाषण करै छी, 3 महीना जोड़ै छियै? तीन हँ? साल है। 3 साल, 3 साल करै लिखल छै। है ना? हँ यौ, सबटा हँ, लिखल तऽ छै। लिखल हेतै, ओना नहि होय बला। छै। 3 साल बताउ तऽ। 3 साल बताउ तऽ करै जे छै तऽ। लिखल होते वहाँ कागज पत्र एक जगह रखब। हम आबै छी अगला महीना तऽ पैसा लइए के आबै छी, हिसाब किताब कर। अहाँके घरवाला है ना घरे पर? घर वाला घर पर रहते, काम कर लागल छै, कतऽ रहते बैठल? ओहि रहते दिन घर कहबे पर? रहै ला घर पर आ उएह करते हिसाब, अहाँ बुते नहि होय बला, देखियौ, बुझलियै? ई मधुर भाषा नहि हम हँ। बुझै छियै, बुझलियै? हमरा साँझ में पैसा लऽ कऽ दिअ। अहाँके रोज रोज एतबे डेट दै छी, रोज फेल करै छी। एकाएक एतबे सबटा टोकबै की कि हमरा भऽ गेल साँझ में दिअ, अहाँके? अखन दिअ तऽ एक कहाँ से? एकाएक नहि। हमहूँ कतौ व्यवस्थे काल्हिओ कऽ के भेजने देब। रही, परसुओ भेजने रही, हैं? तऽ आइ तें छह बुझियौ। मास में नाटक अहाँ कऽ रहल तऽ रोज छियै। रोज हम नहि भेजला से बुझै छियै, मिल रोज जाइ है? नहि ने भेजला मिलै है? नहि मिलै छै, अहाँके दिअ पड़त। तऽ कनि टेंशन बुझलियै? दोसरो के कनि कम दियौ ने। एक महीना पर कथी एबै, दोसर दू के महीना पर टेंशन एबै, दियौ, एना आँय? अहाँके लै काल में नहि टेंशन है, देख हाँ। लौ, अहाँके टेंशन भऽ गेल यौ। रोज रोज टोकबै तऽ आँय? टेंशन होत रोज रहै। रोज ओतऽ रोज रोज तऽ लाज लागत, लौ ने। फेर कहे लाउ ने। हाँ, लाउ ने, अहाँ दऽ घुमा दिअ फिरा तऽ। के वएह चाहै हाँ, छी। तऽ दऽ दिअ, अगला नहि महीना टोकब। 1 तारीख के बुझलियै? देब, बुझलियै? ज्यादा जिद नहि अगिला करू। महीना तऽ 1 तारीख के हमरा जाय अभी तऽ जाय। चाही, घर बेचू, घरारी बेचू, हाँ, अपने आप रतिया के बिकू, पैसा लेकिन लम, घर पैसा घरारी दिअ बेचू। हमरा। आ तऽ पैसा जाउ, तऽ लाउ ने, दऽ लागबै जाउ। पैसा। हाँ। बेशरम लोक अहाँके एकदम। के पढ़ल लिख ए मंगल। हँ काका। की हाल छौ बौआ रे? ठीक छै, अपन कहा। अपनो सब ठीक ठाक छौ। कहाँ एकदम रहै सँ। छ? आब तऽ तू दुतिया के चाँद भऽ गेला, नजरो नहि दैत रहै छ। रे आब जे छै ने, अपना गाम छोड़ि कऽ आ 10 गाममे जाय पड़ैया पंचैती सब करऽ के लेल। ओहो हो। देखी जहन अपन मनजन छह ना गाँव के? एकदम एकदम। ताहि दुआरे। जतऽ मानजन नहि छियै, ओ मानजन जे छै ने, जतऽ लागि गेल ततऽ झलका दै छै। हम पहुँच गेलहुँ तऽ। चलो ठीक ए है। बौआ, कहलियौ जे तोहर कनियाँ जे छै ने, भेँट भेल छल हमरा। हँ, तऽ हमरा किछु किछु कहलक तऽ हमरा तऽ पहिने विश्वास नहि भेल, लेकिन कहलियै अच्छा ठीक छै कनियाँ, हमरा भेँट हेतै ने मंगल तऽ हम ओकरासँ गप करबै। कनियाँके जे छै से नैहर किया नहि जाय दै छह? हैं? अच्छा, तऽ हमर कनिया तोरा कहलका जे हमरा नैहर नहि जाय दे घरवाला? हँ हँ, मतलब किया जाय देबै? शिकायत नहि केलक, लेकिन कहलक तू ही जे बतावा, किया हम जाय देबै नैहर? आँय, बियाह केलकै हन कथी ला कर माय बाप? ससुरा में बसेला कि नैहरा में बसेला? नैहरा जाय ला? देख बौआ, सब माय बाप अपन बेटीके बियाह करै छै। हँ, तऽ ठीके छै तोरा एहिठाम एलह हँ तऽ आब इएह ओकर सब चीज भेलै हँ। लेकिन नहि तऽ मायके छूटै छै हँ अरे हम कहाँ कहै छियै छोड़े ला फोन पर तऽ बात होइते रहै 2 दिन पर 4 दिन पर तऽ बस भऽ गेलै नहि ने नहि एहिसँ एहिसँ परिवार बिखरि जेतऽ बुझलह ने देखऽ कनिआँके मोनमे जे छै ने हमेशा जे छै स्नेह दैत रहब बुझलह ने अगर चाहै छै तऽ आब दू उ दिन कहते उ कहते हमरा माथा पर जाके हगै ला तऽ ओकरा से हगाइयो है। लेबै माथा पर हगऽ की? के बात थोड़े भेलै नहीं, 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 इहो हैं? कह लेबै। नहीं नहीं आब ओ दू दिन चुपचाप के रह। हमर परिवार है हमर पत्नी है हम जेना कहबै तेना रहतै बुझल ना हम जे कहबै से करतै नौटंकी तमाशा नहीं कर ए तऽ परिवार उजड़ि जेतौ बुझली ना आइ काल्हि जे छै से समाजमे कान भरऽवलाके कमी नहि छै आ भरि देतौ ने तऽ देखैत रहिए नहि जा देथिन से कनिया कहै छलै आबै लए नहि गेलियै हन जा अङ्गनोमे ने छै कनिया के छी हैं? बोरा ले रहे एली हन की बात छै? नहि निकालै छियै बहरा आब रखबै नहि तऽ की धोइ धाइ दै छी बैसत ने अच्छा धोइके यऽ केना केना याद पड़ि गेलै अरे केना याद पड़तै से कहू पहिले हैं अहाँ तऽ जेना हमरा घरे सब दिन जाइ छियै तेनाहिते हैं हम निकलबे नहि करै छियै ओते हमहूँ सब कहाँ जाइ छियै अहाँ कते दिनसँ समाद भेज दी ताहि दुआरे तऽ हमहूँ केला लटकल है की भेलै मुँह लटकल है दीदी कहतू नैहरा नैहरा हिन सब नहि जाइ छथिन नैहरा कैला ने लोक जेतै नैहरा आब तऽ ससुरे तऽ एहन लोक समय रहै छै आब एहन समय चलि एलै कि आदमी दुइए दिन पर जाइ छै हँ ओतबे नहि घर वाला के संगे दुइयो घंटा ला लोग जाइ छै चलि अबै छै भेंट आ मुलाकात जेहन समय रहै छै जे तेहन लोक करै छै आ आँय? चाचा के बेटी के बियाह में जे गेल रहियै से गेल छी 2 साल भऽ गेलै आ मनसा के कहै छी हमरा नैहरा लऽ चलू आ नहि तऽ जाय दिअ हँ। मारा दौड़ै छी मन नहि लगैया कहियो हमरा तऽ मन की कहै छथि जे नैहरा नहि जाइ लए एहि लए मारै छै डोली उठ के अलौ एता तऽ एता से अर्थिए जेतौ आ। जा एहनो कतौ भेलै हन आइए देखियौ हमसब तऽ 4 दिन 5 दिन पर जाइ छियै केना ने जेतै नैहरा कोन मनुख छथिन किया नहि गेलियै तऽ बुझा समझा कऽ नहि कहै छी जे हमरा नहि नीक लगैया एक जगह रहलासँ लोक नैहरा की ससुरा दुइए जगह ने रहै छै जे दू रंग के मोन कोनो हम लोकके होइ घर छै। बनाबऽ जाइ छियै आँय? ओतऽ बसल ला जाइ छियै आँय? घर केना बनेबै घर बनेबै तहन तऽ बियाहे ने करतियै से पहिले कहू आइ भाय सब दू दिन ला भतीजा चार तक लोकके आस दू रहै दिन छै ला जाय 4 दिन हम कहलियै हमरा चारो दिन ला जाय दिअ मन उबिया गेलियै मायके देखऽ के मन होइया देखियौ तऽ कहियौ जे हमरा माँसँ बतियाइके मोन होइया बुझलियै भौजाइसँ बतियाइके मोन होइया हिनका कहने सब किछु कऽ के थाकि गेलियै हाँ? मारा लाहुर पेटैत रहै छी की करियै देखियौ तऽ कोन मनुख कहलियै छथिन नहि, हिनका रास्ता पैरा भेटतै नहि तऽ कहियो अथी आ ठीक छै हम समझेबै बुझेबै लोक नैहरा नहि जेतै वएह। काकियो भेटथिन तऽ हुनको जब तक कहबै। माय बाप छै बुझलियै तब तक ने नहिरा छै दीदी हँ आ देखियौ भाय भौजाइ पर लोक की कहै छै रहै छै नैहरा ससुरा कनिया है जाइ छै बैसा घर काज छै नहि बुझलियै अही दुआरे आयल छली नहि तऽ हम की कहै छै अइती पुतहु देखलहुँ लेकिन हमरा पुतहु सनक रे एहन कोनो बदकटी भेलै हन जिद्दी वाली काकी काकी सुनो बड़ ककर पुतक की भेलै यौ बौआ की कहौं हमरे जे पुतहु छै से की कहौं एहन ने घरमे टंटा कयने छै आ ओ बंद कयने छै भनसा कहै छै जे नहि करबै नहि करबै आब घरमे पेटकान देने छै हँ, आब तऽ कहू 4 दिन पर हरदम नहिरा जेतै से नीक काम के भेलै आँय हम तऽ वएह पक्षमे छी कि आब नहिरा जाय लए जिद्दे ठानने है तऽ जाय दियौ ने आब कथी बेर बेर घरमे झगड़ा हुए आ चलि जायत तऽ शान्त हो गया तऽ झगड़ा नहि करत यौ ई कोन अहाँ बात बजऽ लगलियै बताउ हमर बात खराब लागि गेल ने आ आ झगड़ा होया तऽ बड़ नीक लगे है सुनू गे माय गे माय ए यौ अहाँके कनिया के तऽ देखै छियै 2 2 साल भऽ जाइ छै तब अहाँ जाइ छियै लऽ कऽ आ हमरा घरमे हमरा पुतोहके कहै छियै जे जा दियौ हमरा कनिया के मन ज्यादा अथी लगे है बुझलियै नहिरा में तऽ मन नहि लगे है बुझलियै हमरा बुझाइ दैया की हँ। जे अहाँ सब शायद सुइया में डोरा पेन्हा कऽ हमरा ए, पुतोह के माथा पर हम सनका देने कहियो छी अहाँके अगना घर हम जेबो करै छी आ चुप रहू चाहे हमर कनियो जाइ है लबा सटका मर्दावा सब अरे नहि करू हमरा की दिक्कत कहै छै कखन एलियै घरसँ यौ बौआ यौ हाँ अहीँके खोजै छली बुझलियै अहाँके घरे गेल छली ओ तऽ कनिआँ काकी तऽ नहि छलखिन कनिआँ भेँट भेल बुझलियै तऽ कनिआँ बतेलक आँय यौ एगो चीज कहू नहिरा जाइ लए जे कनिआँ अथी करै हइ तऽ नहि ने जेबै 2 दिन रहतै आ चलि औतै आ ताहि लए कैला कहै छी जे नहि जाय देबै हर हर खट खट घरमे करै छी अहाँ नहि तऽ हम नहि छियै बुझलियै जे 2 दिन पर उठि खड़ा होइ छै आ चलि जाइ छै बुढ़िया बिस्तर लऽ कऽ नहिरा तऽ ई की भेलै बुझलियै अहाँ ने जकाँ नहि छी आँय? से पहिले कहू लोक नहिरे रहै छै कि हमर ससुरे सोच रहै कुछ छै? अलग है आँय? नहिरा नहि जेतै तऽ नहि जेतै बियाह कथी लए केलकै हन ससुरा बसे लए कि नहिरा रहै तऽ लए ससुरा तऽ सब दिन नहि ने कहैया जे हम नहिरे मे रहब से नहि कहू ने हेतै पहिले। कोनो फंक्शन आँय? हेतै ने बियाह शादी चाहे ओकर माय मरे चाहे दादा मरे चाहे बाप मरे तब जेतै मरनी हरनी मे केहन छी यौ ओना हम नहि जाय मरनी देबै हरनी मे जेतै केहन बात बजै छी हँ। अहाँ जमाना के लोक भऽ गेलौ की हैं? जमाना के आबक नहि। जमाना के लोक छै लोक 2 दिन लए गाड़ी पर चढ़ि जाइ छै देखै छियै चलि जाइ छै हमहूँ सब जाइ छियै आ चलि आबै छै दू रंग के मन होइया नहिरा की ससुरे लोक दुइये ठीन रहै छै लेकिन बुझलियै? हमरा नहि ने जाय देबाक आँय? है नहि हम जाय जाही ने देबै देबै ओकरा आ नहि जेतै आबो सोच अहाँ बदलू पढ़ल लिखल सोच लोक हम छी, कथी बदलू बुझलियै? ये? केना दोसर नहि नहि तऽ हम बदलबै? रोड पर से छोड़ कहू दियै पहिले। बहू के। तऽ रोड पर आँय? लोक नहिरा जाइ है तऽ बेठुल्ला लोक छोड़ रोड दियै पर जाइ खुलेआम है, छोड़ बेठुल्ला दियै छोड़ दै छै। केहन रस्सी बात ढीला कऽ बजै देबै छी? कतऽ से कतऽ भागि जेतै किया भागि जेतै यौ ओहन लोक नहि औरत अहाँके के कनिया। बुझलियै औरत के आ बुझलियै? गाड़ी के जते लोग कंट्रोल में रखे है ओते ठीक रखे ओकरा अगर ढीला छोड़ देबै तऽ कतौ जाके एक्सीडेंट तैमे भऽ जेतै ढीला कतौ तऽ कुछ भऽ संगे जेबै ने हाँ जेतै। संगे हम जेबै हम तऽ जाइए नहि सकै छी हम टेपिए नहि सकै छी ओकरा किया कतऽ ने जेबै लोक ससुराल नहि जाइ छै अहाँ कसम खेने छियै हाँ हम आँय? नहि जेबै जहिया पर दादा बाप मरतै ने तहिया लऽ के सरोज जेबै मारने है कि हमरा सरोज अकेला नहीं मार- मारने है के हमरा जे मारने मारतै जे साइड? हमरा अथी नहि आँय? केलकै, हाँ। केहन बात करै छी नहि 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 जेबै दू दिन ला कनिया बड़ बेकाल भेल या एना में लोक के देखै छियै एकठिन रहला से माथा पागल भऽ जाइ छै बुझलियै? हम नहि जाय देबै आँय? बुझलियै नहि हम आ नहि जाय अहाँके देबै। अथी होइए तऽ एक बेर हमर कनिया साथी अहाँ घुमि के चलि आयब नैहरा से अहूँके हम बहुत तऽ दिन भऽ अपना गेल नैहरा जाइते छी हम तऽ दूए दिन पर जाइ छियै देखै छियै जखन कहै तखन गाड़ी पर बैठा लै छथिन लऽ जाइ छथिन आ फेर दू दिन के बाद लऽ कऽ चलि आबै छथिन हाँ तऽ जाउ चलि तऽ आबै अहाँ छथिन, मर्दाबा आँय? नहि तऽ हम नहि छी ओहन मर्दाबा अहाँ मर्दाबा बुझलियै? जकाँ नहि छी मर्दाबा तऽ तेहन छी सबके एहि दुआरे परिवार टूटै छै। ए कनिया सुन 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 हाँ की काका की हाल चाल छ की हाल चाल रहते सब ठीके छै आ किया टोकलखिन आ टोकल किया टोकि नहि सकलियै हा नहि से हम कहाँ कहै छियनि कहलियै बोलथिन ने टोकलियै एहि दुआरे हाँ जे हमरा किछु किछु सुनऽमे आयल कनिया एक दिन भेटल तऽ हमरा किछु कहलक आ बुझिते छह जे गाममे कतहु किछु होइ छै तऽ दाइ लोक के दाइ यारे कि हमर पुतहु हिनकासँ मिललनि लेकिन हिनका बुझबाक चाही जे मानि लिअ हे हमरासँ मिललखिन तऽ ठीक छै लेकिन हमर पुतहुसँ ई केना कऽ जे छै से मिलै लए गेलखिन आँय कथी छै ओ मुर्गी आ बकरी के बच्चा जे ओकरा झाँपि कऽ रखबह हँ तऽ बाथिन आगे की की बात छै आगे बोलथिन की आगे की दैया गे दैया लगै छै जेना कहलकै कि मोगिया हाथ बात किछु बुझल है या फटर फटर करऽ बाथिन लागल की बात छनि बात ई छै जे मंगला जे हाँ। ओकरा नैहर नहि जाय दै छै तऽ ई सब नीक बात भेलै यदि नैहर नहि जाय देतै तऽ दुनूमे जे छै से धीरे धीरे हँ झगड़ा शुरू हेतै मैया परिवार के टूटि जेतै। मैया यानी हमरा घर के कहानी हमर पुतहु आ हम हमर बेटा अपन हमरा पुतहु के जाय दे या नहि जाय दे ओकर घर वाली या घर वाला के मैटर छै हमरा दुनू सास पुतहु के मैटर छै लेकिन हिनका कथी दालि गलै छनि ई किया बाजे वाला छथिन क्या बात है हमरा घर के कहानी है हमरा किया दालि गलत है हमरा दालि किया गलत तोहर घर में आगि लागि जा तोरा घर में बजर खस तोरा घर में भूकंप आब बेटा है की बा बुढ़वा ताहिसँ तोरे घर हमरा में कोन बज्जर खसि हैं? पड़तौ, हमरा अथी तऽ करतौ। कनिया कहलक तऽ कहलियै जे एक बेर खबरदार तऽ पूछै हमरा छियै घर के अगर हैं? मेटर लगा एक रुपा थी तो जी पकड़ के हिनका जैसे काट ए, देबे जी हमरा बजर कथी खसुआ, पकड़बा कटीबा, अपना टुटकी घर के बचाव ना पहिले लाश आब अपना देबे घर के ने बचाव ना मोलिया हाथे ने छान मरतक छान ना छान तैले। छान नाचैया देख केतबो मुंह फुला के बैठल रहबे आ मुंह लटका के तऽ तू जे चाबी के हम तोरा नहिरा भेज देबो जे कहियो नहि भेज सकै छियो जरल पर नीमक नहीं रगड़ू से कहि दै छियै जरल पर नीमक तू खो भाई नहीं खो लेकिन नहिरा के तू आँखि कहियो नहि तू देखबी अहाँ खाउ ने भौजी हम क्या नहीं खायब हम क्या नहीं खायब हम तऽ खेबे करब जखनी मन है तखनी जाय बेर मन है ताय बेर घुरि फिर के खेबै आ मुंह फुलावे से काज नहीं चले वाला हो काज नहीं चले वाला सरत तमाशा देखे नहि छै। छिछियाइ छै से बुझै छै आ तऽ घूमब के अपन हम मन तऽ बाला आबै छै कतौ। हमर तऽ गाँव घर है तऽ घूमब फिरब किया नहि आँय तऽ हम दू दिन ला चलि जेबै तऽ पहाड़ खस पड़तौ पहाड़ खस आ बुढ़बा के तू घंटी बुढ़बा के कथी कहने छली जे हमरा नहिरा नहीं जाय दी है हम किया आ कहब चुगली के कहली चल हमरा नहिरा नहीं जाय दी है सबके मतलब अब घर के खिस्सा तू बाहरो करे लगली घर के खिस्सा तू बाहर घर के खिस्सा तू बाहरो हम करे चुगली लगली के खाली कहने चलिए या घंटी बुढ़बा के ऊ तऽ केना कहने हमरा होतै। बुढ़बा कहलकै? उहे कहने होतै हम किया बुढ़बा तब के घर के कहबै? बात तू बाहरो तू करे लगली हैं तू केतबो तू दादा नाना दादी पोती जकरा कहे के तू कह दी लेकिन तोरा घर से हम निकले नहीं देबो खिस्सा की कैलियै या या पुछलियै दीदी हमरा नहिरा जाय के मन होइए जाय दिअ के नहीं चाही तऽ किया कहली किया कहली जे हमरा घर वाला नहीं जाय हाँ, दे नहीं कहब हम नहीं जाय देबो जो घर में जो जो घर में जो घर में जाओ। घर में तो जाबे करबो लेकिन पेटकुनिया हल लेना बबू जो ना तू मरिए जो ना फसली लगा के ओइसे हमरा कोई टेंशन नहीं है एने एने लोकके घर टूटै छै तऽ हमरा लगबै छै निहोरा करै लए कथी भेलनि काका कैला जाइ छथिन एते बड़बड़ाइत बड़ गुस्सायल छथिन अरे हम गोसायल नहि रहब की हैं? भेलनि? एकटा बात हमरा कह हँ घरमे झंझट कथी लए होइ छै घरमे झंझट होइ छै कि आपसी प्रेम नहि रहै छै तखन रहै छै ने हँ सबमे मेल अरे ओ मिलाप नहि मंगला रहै नहि छै। छ की भेलै से अरे मंगला के कनिया जे छै ओ, से हँ। नैहर जाय लए कहै छै हम नैहर जायब हँ। एको दिन ला हुए एक घंटा ला हुए आइ मंगल जे छै आ ओकर मे हँ ओकरा नहि जाय दै छै एक दिन मंगल के कनिया हमरा सबटा बात कहलक मंगल के कहलियै बिगड़ि कऽ एकदम फाड़ि भऽ ओ हमर एनाहिते फाड़ भऽ जाइ छै हमरो सुनो आ सुनू ने, आइ हमरा भेटल छलै ओकर माय। हाँ। बाप रे बा, जेना ओ गहुमन साँप के नहि नांगरि पर मारि दहक आ एक बेर ठाढ़ भऽ जाइ छै, फुफकार मारै छै, छात्र काटऽ लगै। हँ, एकदम हमरा घरके मैटरमे किया पड़ै छथि, ई छै ओना अइ, एना अइ। देखियौ ओकर घर बर्बाद भेले छै। घर बर्बाद की सुनत, हमहूँ गेल छलियै ओकरा घरे, बुझलखिन? हाँ। तऽ बुढ़िया नहि छलै तऽ कनिया छलै, कनिया छलै तऽ बतियेलै हन, बतियल देखथुन जे दूओ दिन लए नहि जाय दैया। हाँ, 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 बात दू सही जग छै। रहै छै, मन लोकके दू रंग भऽ जाइ छै। हाँ। मंगला हमरा भेंट भेलै हन, कहल तऽ कहै छै अहाँ जकाँ सिस्टम हमरा घरमे नहि छै, हम नाति कऽ रखै छियै, गाड़ी नाड़ी इएह नाति कऽ नाति रखै कऽ रखै छै। आँय? एते ठाम पंचायती करै लए जाइ छियै तऽ एहने एहने समस्या रहै छै, घर भऽ जाइ छै, टूटि जाइ छै, तऽ दोसर बियाह करै छै, तेसर करै आ छै। देखथुन सुनथ, जते जे नाति कऽ रखै छै तते तकर बिगड़ै छै, सेहो बुझि लथुन। नाथलाहा नहि रहै छै। नाथि कऽ रखै। प्रेमसँ जते नाथै छै ने, हाँ। वएह टा रिश्ता बाले टिकै छै। बच्चा के एक थापर मारि कऽ कहथुन, जा आ दहक, ओकरा जा दहक। समझा कऽ हम कहथुन तऽ एक रंग समझा रहै बुझा छै। देलियै ने। आँय? हम समझा बुझा ओ देलियै। नहि समझे बुझे वाला बुझि छै। गेलै तऽ बाबा, नहि बुझलै तऽ बाबा जा। की हो मंगल, की हाल चाल? ठीक है, टेंशन की में होबा? टेंशन में किया रहब? कथी के टेंशन में? हाँ हाँ, किया नहीं छुपेबा, तोर मायो मिलल रहे हमरा, बुझल ह? अच्छा। तो आ कहलियै कि काकी किया नहीं जाय दै छियै कनिया के, तो ओहो कहे किया जाय देबै, आ इहो टेंशन तोरा होता, तोरो से झगड़ा भेलन कि नहीं, बताबऽ सच। मतलब तू सब इहे गांव घर में की होय पता के नहीं घुरे छी? गांव घर में आँय? कोनो बात छुपल नहीं रहे है। कंसोल लेने घूमे छी जे केकरा घर में कते नीमक पड़ले, कते दालि पड़ले, कते हल्दी पड़ले ने? तब की? आँय? आँय? आर तोरा सबके कोनो काम धंधा नहीं ने हो? तऽ हम कुल उ सब नहीं जाने ला चाहे, हम ई कहे ला चाहे छियै कि अगर कनिया जाही ला मारि करे हा तऽ जाय दह, 2-3 किया दिन जाय रहते, दियै? चाहे 1 सप्ताह रहते। किया जाय दिए? हमर परिवार है, हम अपन जेना मन है तेना रखबै। आँय? तऽ उन्हा जे झगड़ा लड़ाई करबैत रह, तऽ करबै करैत रह। झगड़ा लड़ाई, मारबै पिटबै, नहीं जेतै तऽ मारे के बढ़िया से सीधा कऽ देबै। तऽ कभी कभी की होइ है, ससुराल में रहत रहत बोर भऽ जाइ है, तऽ कनि नहिरा उहिरा जाइ तऽ माइंड फ्री होइ है, तब मन लगे काम काज करे में, बुझलक? हो। वएह टेंशन ओकरा होइत होतै। तू हमरा सिखबै छी, पढ़बै छी कि नहिरा जायमे मन लगे हे, ई लगे हे काम काजमे। हमरा तू केतबो कुछ कभी ना पढ़ेबी तऽ हम पढ़े वाला आदमी नहीं छियै। नहीं पढ़ तऽ हमरा दोसर की लड़का नहीं दिक्कत? लागी जे बहु जे जे कहते हक तऽ हक, मुँह तऽ मुँह, तऽ जे हाँ, कहते से, तेहन में से हम नहीं छियै। हम जे कहबै से उ करतै। हम बुझै छलियै कि तू हम कहबा तऽ तू नहीं बात मानबा। हम किया मानबो तोहर बात? तू क्या छ? तू हमर गार्जियन? गार्जियन आँय? नहीं तऽ नहीं माना, करो एनाहिते नौटंकी करैत रह। खेत पर सब मौगी मुर्सा जे छै से हमरा घर के खिस्सा करैया। कथी लए बड़बड़ा जाइ छथिन एना, की भेलन? की भेलनि आइये? सबके बेटी पुतोह नहिरा जाइ छै, ससुरा जाइ छै, सब लग जाइ छै, जकरा जतऽ जाइ छै से हम जाइ छै ककरो घर दुआर देखै लए, आ से हमरा पुतोह के खिस्सा सबटा मनसा सब टटीबा टुनकीबा सब करत। आँय, किया करत? देखथुन, हिनका घर के खिस्सा नहि करै छै, हिनका पुतोह के खिस्सा नहि। हमहूँ गेल छी हुनका घरे, ई नहि छलखिन, बुझलखिन? कनिया हमरा कहलकै जे देखथुन हमरा नहिरा जायके मन होइया, आ से मंगला बुआ दिया जे हमरा नहि जाय दैया। लोक दुइये जग ने रहै छै, ई तऽ औरत के कदर औरत जनै छै, से पहिले कहत। यानी कि धचिया के बेटी अहाँ के सब खिस्सा कहलक हन? देखथुन, आब ओकरा धचिया सब बेटी पुरखा के के भेलै, सब पहिले भेंट कऽ देबै। चमकै छथिन से कहत पहिले। मंगला बुआ भेंट भेल ने, हुनको कहलियै ने जे यौ बुआ जा दियौ नहिरे ससुरे लग दियौ, ई नहि जाइ छथिन हये, नहिरा? हमहूँ सब एक दिना से कहत पुतहु पहिले। रहियै। हाँ। आब जे छै से हमरो पुतहु अयलै हन, लेकिन एकटा बात, 4 दिन पर जे छै नहिरा जेतै तऽ के साउस जाय देतै आ के जे घरवला जाय देतै? आँय, एना जे अहाँ कहि रहल 4 छियै। दिन पर कहै छनि जे हम जे बहिन के बियाह में गेल रही सएह गेल है, एखन तक हमरा चुप जाय रहू। देलक कहियो। अहाँके से घरवला नहि जाय देलक, हमरा पुतहु कहै छै जे किया नहि जाय देलकै। जे हमरा किया नहि जाय देलकै? हम तऽ 2 दिन पर लबर जाइ छी। लबर जाय करै छै, कथी कुटनी लबर मौगी लबर? बुकनी छिटै कुटनी लागै तऽ छै। ई छै, बुकनी लए नहि करै छै। छिटै छै। शरम हेबे करै छै हमरा। हमरा किया शरम? साउस रहबे नहि करतै, पुतहु के जे छै साउस खिस्सा देखै करै छियै, आ, पूरा खोपा एगो खोपा लाज शरम हेबे। खबरदार हमरा आना घर गेलियै तऽ। खबरदार नहि तऽ जीभ पकड़ कऽ घीच ले। किया जाइ लबर छियै? सटकी मौगी। हम जी सकले जुबान झिकले। कहाँ कहाँ देखलकै? नहीं रह जाइ छी। मतलब एते मारि लगै, एते अथी करै छै, तैयो तू थेथर भऽ गेली, हेर भऽ गेली ने? अहाँ नहीं जा दे तो कि नहिरा हम नहीं जाओ। ओ तब से बिना पूछल तू चलि जेबही? पूछे के कोन बात छी? हम कोई नहीं। आँय? जाइ छियै भेंट मुलाकात करके चलि अबै। एक बेर कहलियै तऽ नहि समझ गेल हौ। समझ में नहीं आबै। मारे खा के दे टटाई हौ। आँय? निकलियो तो कोरी बा कोरी पूछ। एक बेर जब तोरा मना कऽ देलक कि नहिरा नहीं जाके तऽ नहीं जाके, तऽ फेर तू जिद छान। आब अपना मन से चढ़ के जाबो जे हम असगर जा रहे। आब अपना मन से तू जेबही बिना कहल? हम अपने मने जाइ छी, अपने मने चलि आयब। अपना अरे बाप रे बाप रे, घुटना के हम तोड़ि देबौ। देखो देखो रे, कथी तू मारि पीट कर? रहल छी आँय? देखी आब ई झोरा बोरा लऽ के देखी बैग लऽ के अपना मन से आब नहिरा जेतै आब हम नहि जाय देबै तऽ रे की करभी पूरा गांव के जे छै से ने मौगी रास्ता चलऽ दैया ने मनसा सब रास्ता चलऽ दैया सब कहै छै या या पुतौ के नहि राखी हम जाइ छै पुतौ के नहि राखै छै सबके खिस्सा के हाँ काने तऽ काने कहे दही हमरो भेटल रहे चुगली भेटल रहे कलुआ भेटल रहे सब कहैत रहे ना बात कि ओकरा सबके बात पर के हम जाय दिए एकरा सुने ने एते जाथी करै छी तोरा भेटलो रहे लेकिन हमरो जे छै घंटी बुढ़बा रहे आँय ओ चुगली रहे ओहिके बाद ओ कालू रहे सब हमरा भेटले रहे लेकिन खबरदार आब जे झगड़ा झाँटी नहि कर सबटा कहै छै कि घर अपन घर के घटिया पर घर हंसी सब हंसि रहल छै सब कूट करै छौ बाबू की करबी ले जा दे एना नहि कर बात बुझ ना मैं कत्ता जेतै का बस नहिरा जा गे दही दू दिना नहिरा में रहतै आ नहि हेतै दू दिन के बाद जइहे भी जागरी करा के लऽ अइहे तऽ हमहूँ जेबै जते साथे आ तू जेबही हाँ हम अकेले नहीं जाय देबै ठीक छै कनिया अहाँ जिद बान्है छी तऽ लेकिन जाउ लेकिन हमर बेटा संगे जा दू दिन अहाँ रहम अपन भेंट घाट सबके कऽ कऽ साथे लऽ कऽ चलि आयब तऽ अहाँ चलि आयब ओतऽ नहि कोनो अहाँ मना करै छी। ओतऽ अहाँ नहि जे छै से टंटा करबै जे नहि हम आब रहब एतऽ 6 महीना तऽ 6 महीना रहबै तऽ के करतै घरके काम आ के बाहरके काम करतै बताउ ठीक छै जाउ ठीक जाउ निके जाउ दुइये दिन रहबो आ तकर बाद फेर हम एकरा लऽ के चलि एबो जाउ चल दाइ गे दाइ केना करऽ लगलै आ नहि जाय दैतियै तऽ भऽ सकै छै समय साल खराब छै अगर कुछो कइए लेतै रहए तब तऽ जे छै फँसि जैतू रहए।